सामा चकेबा जे मिथिलाके गौरव छल, गौरव अछि। अखन भाइ बहिनके कहबै तऽ जे प्रेम स्नेह होइ छै ओहिके लेल सामा चकेबा खेलल जाइ छै। एक समयमे सामा चकेबा मिथिलाञ्चलके गौरव आ कहबै तऽ धरोहर छल, मुदा जे बदलैत परिवेश आ माहौलमे देख रहल छी सामा चकेबा धीरे धीरे लोप उन्मुख भऽ रहल छथि। तैँ आइ हम जे हमरा सबके सङ्गमे वरिष्ठ साहित्यकार छथि राजेन्द्र विमल जी, हुनकासँ सामा चकेबाके बारेमे बातचीत करब। सामा चकेबाके महत्व की छै आ सामा चकेबा धीरे धीरे किया लोप भऽ रहल छै आ सामा चकेबाके केना बचाओल जाय, ओहिके बारेमे बातचीत करब। सबसँ पहिले अपनेके बहुत बहुत स्वागत अछि सर। धन्यवाद। सामाके विशेषता की छै? नहि, हमरा सबके अपन जे युगीन सत्य छै, युगीन परिस्थिति छै, ताहि परिप्रेक्ष्यमे सेहो हमरा सबके अपन पाबनि तिहारके देखबाक चाही। ई अखनके जे समय, जकरा समकालीन जीवन पद्धति कहै छै विश्व भरिमे, संसार भरिमे, ताहिमे से देखियौ जे सामाजिक संरचना, सामाजिक ढाँचा ढहि रहल छै, पारिवारिक ढाँचा ढहि रहल छै। एहि समयमे जे ई भाय बहिनमे स्नेहके मात्रे नहि, सम्पूर्ण समाजके लोक मिलके सामा चकेबा खेलाइ छै। माने समाजमे एकटा स्वभाव जे छै स्वभाव, समाजमे एकटा समादर, समाजमे एकटा सद्भाव आ पारस्परिक प्रेम आ हमसभ एक छी, ई जे छै भावनात्मक एकताके जे भावना छै तकर सन्देश जे बुझबै ई जे दै छै, तखन एकर महत्व बुझबामे आयत। तहिना अखनके समयमे से सौँसे संसारमे हल्ला भऽ रहल छै जे पर्यावरण दूषित भऽ गेल, प्रदूषित भऽ गेल। ई पर्यावरणके केना शुद्ध राखल जाय? तऽ एहिमे जतेक गीत सब देखै छियै जे भैया हो 10-20 पोखरि खोदवा दिअ, चम्पा फूल लगा दिया हो, अथवा जतेक एहिमे सामाके पात्र सब छै ओ सबके देखै छियै जे ओहिमे बनतितिर छै कि झाँझुर कुत्ता छै कि ओहिमे जे छै भैया बटतखनी छै, ई सबटा पात्र सब जे छै विभिन्न प्राणी सब छै। तऽ ई बतबै छै जे जैविक विविधताके संरक्षण केना होइ। तहिना जे छै से ई समाजमे सामाजिक समृद्धिके लेल ई आवश्यक छै जे समाजके जे गलत व्यक्ति अइ ओकर से समाजमे सब गोटेके मिलके ओकरा दण्डित करै। तैँ से चुगलाके भी दण्डित कयल जाइ छै। आ भैया जे बहिनके उन्मुक्ति दियलकै, एकर कथा सब सुनल अइ तऽ बुझल हेतै, ओकर जे छै से कहै छै जे धान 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 भैया कोठी धान होइ आ चुगला कोठी भूसा होइ। तऽ ई जे चुगला कोठी भूसा होइ छै, एहि दुआरे कहल जाइ छै जे समाजमे आदरणीय व्यक्तिके जँ सम्मानित करै छी अहाँ, तऽ आदरणीय व्यक्तिमे जे गुण छै तकरा सामाजिक स्तर पर अहाँ प्रचारित कऽ रहल छी। अच्छा, हमरा एकटा प्रश्न करऽके इच्छा भऽ रहल अछि। सामा चकेबाके माटिक मूर्तिके खेल मात्र नहि कहल जाइ छै, भाइ बहिनके स्नेह आ प्रेम सेहो कहल जाइ छै, तकर कोन कनेक्शन छै? नहि नहि, एहिमे जे छै से ई कथा छै ने जे कृष्णके बेटी रहथिन श्यामा, अथवा दोसर ठाम कतहु कतहु जे छै कोनो पुराणमे श्यामा, तऽ ओ जे छै से हुनका जखन हुनका पर आरोप लगलनि जे ई मुनि सब सङ्गे प्रेम सम्बन्ध हिनकर छनि, दैहिक सम्बन्ध छै, तऽ कृष्ण जी से धर्मके रक्षाके लेल, राजधर्मके रक्षाके लेल शापित कऽ देलखिन जे अहाँ चिड़ै भऽ जाउ। तऽ ओकरा से मुक्ति केना भेटलै? भाय केलकै तऽ धनके ओ भाय जे फेरसँ मानवीय स्वरूप ग्रहण केलथि, माने चिड़ै भऽ गेल। के माने की छै? प्रतीकात्मक रूपसँ जे हुनका निष्कासित कयल गेल समाजसँ, ओ कतहु एतऽ रहथि भीख मङ्गैत कि कतहु ओतऽ रहथि भीख मङ्गैत, ओ चिड़ै जकाँ से एकठाम हुनकर बास नहि रहलै। आ बादमे जे छै कृष्णेके, कृष्ण जे बतौलखिन बाट ताहिसँ ओ तपस्याके बलसँ, तपोबलसँ सभटा नारी सब मिलके से पूजा केलखिन, मन्दिरमे जाकऽ शिवजीके प्रसन्न केलखिन आ हुनका आशीर्वादसँ से मुक्ति भेटलै। तऽ एहिमे से नारी शक्तिके सशक्तिकरणके बात सेहो छै। आ ओहिके सङ्गे सङ्गे मूलभूत जे कथा छै से बतबै छै जे भाय बहिनके जे स्नेह छै ई शाश्वत छै आ एकरा जे छै से ई जाबे धरि भाय बीचके सम्बन्ध छै अथवा सामाजिक संरचनामे ई एकत्वके भाव छै, सॉलिडिटी छै, कंसोलिडेशन छै, ताबे धरि ई समाज समृद्धिके रास्ता पर बढ़ि सकैए। अखन हम बेर बेर कहल करै छियै जे अखन कोरोनाके समय छै, फेरसँ दोसर कोनो प्रकारके पेंडेमिक एतै तऽ ओहिमे एकटा देश जे बनबै छै कोनो वैक्सीन, ओ दोसर देशके शत्रु देश मानै छै, नहि देबऽ चाहै छै। तऽ एहिसँ तऽ सभके विनाश हेतै। ई सन्देश सेहो दै छै एहिमे जे हमरा सबके सामाजिक रूपसँ सम्पूर्ण मानव जाति एकता छै। नहि आ मन्दिर बाँटे, मस्जिद बाँटे, बाँट दिया भगवान को, धरती बाँटी, अम्बर बाँटे, मत बाँटो इंसान को, हमसब एकता छी। ओना तऽ मिथिलाके हरेक परम्परा विशेष छै, मुदा सामाके मिथिलाञ्चलके गौरव मानल जाइ छै, लेकिन धीरे धीरे देखै छी सामा चकेबा सेहो विलुप्त भऽ रहल छै, किया? नहि, एकर ई एकेटा ओकर कारण छै जे हमसभ, हमरा सभके बीचमे एकर महत्वके, एहिके पाछूमे एकर पृष्ठभूमि रहल जे जीवन मूल्य छै तकरा बुझौनिहार लोक नहि भेलाह। ई विद्वान सभके काज रहै, समाजके जे सचेत वर्ग रहै ओकर काज रहै, आ अभिभावक लोकनिके रहै कि ओ अपन धियापुताके बतबै जे ई खाली दूभि चढ़बऽ जाइ छै सामाके, ई खाली खेल नहि छै माटिके, ई बड्ड नमहर नमहर बात कहै छै। तऽ ई बतौनिहारके कमी भऽ गेलै आ लोकके इंडस्ट्रियलाइजेशन भेलै, ओकरा लोकके फुर्सत नहि छै। लोक सोचै छै पहिनेके समयमे सब डाला लऽ बाहर भेली फन्ना बहिन, तऽ एकटा घरसँ एकटा बहिन बाहर होइ, दोसरसँ दोसर होइ, आ सब गोटे मिलकऽ सामा खेलाइ जाइ। अखन ओ सामाजिकता से नहि रहि गेलै आ वैश्वीकरणके से प्रभाव भऽ गेलै। तऽ हमरा सब बेबी सोयरमे बड़ा बढ़िआँसँ देखबै छियै पेटके, जखन कि पेट झाँपैके चीज छै तखन ओकरा सामाजिक रूपसँ प्रदर्शित करै छियै। हम नहि कहै छी जे बेबी सोयर खराब छै, हमरा हम माफी चाहै छी, लेकिन हम ई कहै छी जे अपन जे पर्व अछि ओकर पाछू जे जीवन मूल्य छै दुनूके हमरा सबके बुझहोके चाही आ दुनिआँके बुझाबोके चाही जे तोँ सब जे बुझै छह ई खाली खेल छियै, ई खेल नहि छियै। ई एहिके ई जे जाहि प्रकारके सम्पूर्ण मानव जातिके सन्देश दै छै, जँ मानव जाति एहि बातके बुझि सकल तऽ हमरा बुझि पड़ैए जे प्रेम आ शान्तिसँ भरपूर जे नया विज्ञान सम्मत प्रविधि सम्मत समाज हेतै ओ आओर बेसी समुन्नत हेतै। आ ओहिसँ से सब दिन अखन जे चलि रहल छै बात सब जे होमोड्यूएसके युग आबि रहल छै, लोक जे छै से रोबोट सबटा करतै, मनुष्य जाति तऽ समाप्त भऽ जेतै, एनाके मनुष्य जातिके लेल ओ नारकीय जीवन हेतै। तऽ ताहि दुआरे ई पर्व सबके बचेनाइ बहुत आवश्यक छै आ ताहिमे से हमरा सबके सतर्क होयके चाही। भऽ गेल, बेसी नहि बजा। आब हमरा सबके संगमे दोसर विद्वान परमेश्वर कापर जी छथि, हुनकासँ पुछबै कि जे सामाके बारेमे किछु आरो महत्व हेतै, चाहे सामाके केना बचायल जाय जे धीरे धीरे अखन मिथिलाञ्चलसँ लोप भऽ रहल छै, ओहिके बारेमे पूछब। आ सबसँ पहिले अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। जी धन्यवाद आ अपने सब श्रोताके प्रणाम। तऽ सामाके महत्व कोन रूपसँ देखल जाइ छै मिथिलाञ्चलमे? देखियौ, मिथिलाके अपन रीति अपन नीति है, अपन कला संस्कृति छै और सब मिला कऽ ओकर अपन दृष्टि दर्शन छै। तऽ मिथिलामे हमसब ई देखै छियै जे बात बड्ड नीक लगैए, जे जीवनसँ जुड़ल छै, जे मानवीय संवेगसँ जुड़ल छै, आनन्द आ मनोरञ्जनसँ जीवन जुड़ल छै, सुख शान्तिसँ जुड़ल छै, तऽ तकरा की करै छै लोक साँठि उसारि कऽ सैँत बना कऽ उत्सव रूपमे लाइ छै, महोत्सवके रूपमे लाइ छै आ पर्वके रूपमे ला जाइ छै। तऽ आइए देखै छियै सामा चकेवा जे छै से असलमे भाय बहिनके पूजा छै। तऽ एकटा बात आरो जानि लिअ, बड़ी महत्वपूर्ण बात है जे अपना सबमे चारिटा भाय बड्ड नामी, यम यमी, लक्ष्मी आ बलि, राखी बंधन, एहन बंधु बोले राजा दान बंधु महाबला। तऽ महा अथी जे बलि राजा जे रहै छै से विष्णु भगवानके ओकरा चीज माँगि लेने छै ने, तऽ ओकरा वरदानमे माँगि लै छै कथी से बुझलियै? कहै छै वरदान माँगतै तऽ ओकरा कहै छै हमरा तो दरबान रहि जो आ सब दिन लागी ला, विष्णुके बना लै छै कथी दरबान। तऽ बहिन बनि कऽ लक्ष्मी जी ओकरासँ लबै छै तऽ ओ रक्षा बन्धन। एकटा होइ छै भैरव भाय, तऽ 10 महाविद्या होइ छथिन, सातो बहिनी दुर्गा जे कखनो काल 10 महाविद्या भाय छथिन और हुनकर जे निर्वाह आ अथी जे बात करै छै तऽ से करै छथिन ओ भैरव भाय, झिझिया बनबै छथिन। और ओहिठाम जे अपना सबके साम्बके चकेबा चक अथी चकेबा श्यामाके, तऽ ओ जे छै श्यामा, तऽ ओ जे छै से जीवित देवताके भाइके भाइके रूपमे, भाइके कथीके रूपमे लै छथिन? जीवित देवताके रूपमे बहिन हुनका पूजा करैत छनि। ओकर किया पूजा करै छै तकर बड़ भारी तात्विक रहै छै। कृष्ण भगवान बड़ खेलौड़िया रहै आ बड़ फनकटिया रहै, तऽ अपने केलखिन बहुते बटघेरिया बटगोटी, लेकिन जखन ओकरा चुगली लगा कऽ, असत्यके चुगली लगा कऽ कहलकनि, बुझलियै ने, तऽ कृष्ण पतिया गेलखिन आओर बुझलखिन ने सुझलखिन, हुनका कथीके जोनी परिवर्तन कऽ देलकै, चकेबा बना अथी बना देलकै, चिड़ै बना देलकै। तऽ ओ बात जखन कनिकेमे कहि दै छियौ, ओ बात जखन ओकर भाय बुझै छथिन तऽ राज आज्ञाके विरुद्धमे अपनाके गीतामे कथी कहै छथिन कृष्ण? हमही सब किछु छी, हमही देव छी, हमही ब्रह्म छी, हमही सब किछु, हमरे सब सब किछु, हमरे सब किछु। तकरा विरुद्धमे शाम्भ ठाढ़ होइ छै, अपना बहिनके पक्षमे ठाढ़ होइ छै आओर ओकरा लए लड़ै छै, तप करै छै, तपस्या करै छै, वातावरण बनबै छै, सिद्धित्व प्राप्त करै छै, गोपेश्वर महादेवके खुश करै छै आओर तब ओकरा जोनी परिवर्तन कऽ कऽ इज्जत दिअबै छै। जे काज सीताजीके जे केओ कहि देने रहितै तऽ बड़ा बढ़िआँ होइतै, लेकिन आइ बेथूत सीताजी एहि दुआरे छथिन जे राम मङ्गनीमे वनवास देलकै, लेकिन भाय नहि रहै तकर भारपण नहि केलकै। तऽ ताहि दुआरे कि ई जे छै ने से आनन्दके सागर छै, ई लोकलीला छै। हम अहाँ जे सामा चकेबा खेलै छी ने दाइ सब, तऽ ओ सातो मने अपना सबके मने बहिनीके विभिन्न रूप होइ छथिन, तऽ ओ सब की करै छथिन से 10 महाविद्या बनि कऽ ओ की करै छथिन जे सामा खेलाइ छथिन, तऽ ओ ओकरा से करै छै। तऽ ई एहन छै पूजा जाहिमे देवताके पूजा नहि होइ छै, जीवित भाइके पूजा होइ छै। आओर ओ एहि दुआरे होइ छै कि ओ साक्षात ओकरा देवता बनि कऽ, भाग्य बनि कऽ, भाग्य विधाता बनि कऽ, सहायक बनि कऽ, अवलम्बन बनि कऽ ओकरा अथी करै छै। ताहि दुआरे अच्छा, सामा चकेबा भाय बहिनके पर्व छै, लेकिन देख रहल छियै एखन धीरे धीरे इहो बहुत कम भेल जा रहल छै, बहुत कम भाय बहिन सब बुझा करै देत छै। रे। किया एकरा की है जे एकर तात्विक आ एकर मर्यादित बात नहि बुझलकै। अपना सबके मन जे मिथिला जे मन है ने से मन मिथिला भऽ गेल, माने एकदम शुद्धि भऽ गेल। तऽ ई जे है ने बहिन सबमे, स्त्रांगण सबमे, से एकरा सबके जे शुद्धि मन शुद्धि जे है से समाधि जकाँ तुरन्ते भऽ जाइ छै, लगले भऽ जाइ छै। तऽ व्यास जी कथी कहने छथिन से युगमे सबसँ बढ़िआँ युग कलयुग, सबसँ बढ़िआँ, सबसँ बढ़िआँ वर्णमे सबसँ बढ़िआँ वर्ण शूद्र, अथीमे लोकमे सबसँ बढ़िआँ ई जनजाति स्त्रांगण। कहलकै एहन बात किया कहै छियै? तऽ ओ तऽ बहुत नीक कि तत्कालीन समयमे सतयुगमे जे बात 10 बरस तपस्या कयलाके बाद जे फल भेटै छलैए से त्रेतामे 1 बरसमे होइ छलैए, आ द्वापरमे आबिकऽ 1 दिन माने 1 महीनामे होइ छलैए, आ कलयुग आगमे एके दिनमे जे करतै ने ओ धन्धा तऽ प्राप्त होतै। तऽ जे 10 वर्ष होइ छलै से बहुत बढ़िआँ, कि ई 1 वर्षमे भए जे फल प्राप्त से भेल बढ़िआँ। स्त्रीगणके केला कहलकै सबसँ नीक होतै। तऽ एकरामे समर्पणके भाव, आस्थाके भाव, विश्वासके भाव बेसी प्रबल होइ छै आओर कहिते मात्र अथी भए समाधिस्थ भए जाइ छै। मर्द जे है से तर्क कर लगतै, ओ जे है से वैज्ञानिक ढङ्गसँ सोच विचार आ छलफल करऽ लगतै। अच्छा, परम्पराके प्रचार प्रसार कऽ कऽ कते तक बचा सकै छियै एकरा? एकरा परम्पराके अथी कऽ कऽ नहि, एकरा की है जे परम्पराके जे तात्विक रूपसँ ज्ञान दऽ कऽ, सज्ञानता जे है ने से एकर मूल धर्म है, मूल कि हमसब क्या करै छियै कि आनन्दके एकटा सागर है, विशिष्ट रूप है, भाइके एकटा बढ़िआँ एकटा अथी करै छै। तऽ ई जे है से स्वीकृति है और एकरा आस्था विश्वासके से संगे एकरा धर्मके रूपमे अपना लै छियै, तऽ कर्मके रूपमे लै छियै आओर औरदा आरोग्यसँ जोड़िके देखै छियै। ताहि दुआरे एकरा हम अहाँ ई बात बुझि लियौ कि एखन जे कन्फ्लिक्टके युग हइ, अशान्तिके युग हइ, तऽ आनन्द भेटनाइ बड़ मुश्किल हइ। ढौआके बले अहाँ आनन्दित नहि भऽ सकै छी, पहिरनके बले आनन्दित नहि भऽ सकै छी, कोनो भोगके बले आनन्दित नहि भऽ सकै छी। तब कि अहाँ सहज स्वाभाविक रूपसँ जे ई खेलके रूपमे अबै छै तऽ महो महो आ दहो बहो आनन्द भऽ जाइ छै। तऽ दहो बहो आनन्द लेल अपना सब कथी करै छी? कखनो फगुआ खेलै छी, कखनो झिझिया खेलै छी, कखनो सामा चकेबा खेलै छी, कखनो किछु करै छी। तऽ हमरा अहाँके खेल है, ई खेल है, आओर ई जे संसारिकता जे है से ब्रह्मलीला है आओर दैवी लीला कथी है? तऽ खेल है। तऽ एकरा खेलके रूपमे लगबै तऽ खेल नैसर्गिक आनन्द एकर जे होइ छै शुद्ध सुपुक बढ़िआँ, बिना कोनो ओझराहटिके एकदम नैसर्गिक आनन्द एहिसँ भेटै छै। तऽ ओहन आनन्द के नहि लेबऽ चाहत? ई जखन जे खेलैत रहै छै, अहाँ कोनो खेल कबड्डी खेलै छी चाहे कोनो खेल खेलै छी, तखन मगन जे रहै छी तऽ तखनके जे स्थिति रहै छै से विरल रहै छै। आओर एहि दुआरे जे आनन्दके लेल, सम्बन्धके लेल आओर अपना संस्कृति रक्षाके लेल, शुभ सोचके लेल, शुभ कामनाके लेल ई खेल जरूर खेली, जरूर खेलाबी। एहिमे तर्क नहि, बुद्धिके प्रयोग करबाबी।